की पार्टनर? ठीक छी ने? एकदम बढ़िया। काल्हि कखनी आबे गेली? भिनसरे। ए पार्टनर, हाँ। तू सब अपने में बतिया जा, हमरा परेशानी नहीं देबी तू सब। की भेलो? हट, मत पूछ। हम बाहर से आबे छलिए। हाँ। ट्रेन रेलगाड़ी से। हाँ। एते भीड़ छले, एते भीड़ छले, धक्का में धुक्का, धक्का में धुक्का, खाम धक्का में धुक्का होइ छले। गर्मी से परेशान हो गेली। अगला स्टेशन गाड़ी रोकि देलकै। कहले जे पानि पी के आबै छी। पानि पी ले जहन के उतरलियै गाड़ी से, पानि पीते छी ट्रेने खुलि गेलै। ट्रेन खुलि गेलै, हमर बैगो ट्रेने में रहि गेलै। आब तऽ हम बड़का परेशान, हम सब कुछ ओही में रहि गेलै बैग ट्रेने में। तऽ की केलहुँ, आइडिया आयल दिमाग में, एम्बुलेंस के लिए भाड़ा में रिजर्व एम्बुलेंस के लिए। ओकरा कहलियै ड्राइवर साहब, ट्रेन के पाछू करू आ अगला स्टॉप जगह पहले पहुंचाओ। एम्बुलेंस ड्राइवर हाँ। बात तेज आम स्पीड में खम हाकल के गाड़ी ना, बहुत स्पीड में ओकरा दल के गाड़ी, तब मजा आबि गेलै। अगला स्टेशन पहुंचले, गाड़ी से पहले पहुंच गेलियै हम। गाड़ी से पहले पहुंचले, हाँ। तामस तऽ लहरले छल। हाँ। एते एते कील हाँ। किनलियै। कील हाँ, एते किनलियै? एते कील किनलियै। आ की केलियै, ओहो पटरी उगारि देलियै, ओहो पटरी ठोकि देलियै। आ तब देख ठड़ा भऽ गेलियै। आ ट्रेन देखलियै आबै छै, आबै छै, ट्रेन आबि रहल छै, आबि रहल छै। जखन के काँटी पर जे ट्रेन चढ़लै तऽ बड़ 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 बड़ा के सब टेम्पचर ओकर चक्का भए गेलै। ट्रेन के चक्का सब बड़ा भए गेलै टेम्पचर। तब जाके हम अपन बैग लेलहुँ, भागि गेलहुँ ओतऽ से, बुझली? कील ठोकि देलियै ट्रेन के तरमे। ओ पार्टनर, हाँ। ट्रेन के सब चक्का पंचर भए गेलै। सब चक्का के पंचर भए गेलै। अरे बुढ़ी। हाँ, सब पंचर भए गेलै। पार्टनर, हाँ। तोहर तऽ समस्या की भेलो? समस्या तऽ हमरा संगे गुजरलो बड़ी भयंकर। की भेलो तोरा संगे? जिंदगी बचि गेलो। हाँ? बस में हम रहियो बैठल। हाँ। आ बम्बई से आबैत रहियो, बम्बई से। ऊ बम्बई से? हाँ। बस में बैठल आ बस की करलकै, चलते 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 मारलकै फटाक से, सड़क में ठोकि देलकै। अरे बस। हमरा तऽ भऽ गेलो डर, हम पैराशूट लऽ के बैठल रहियै, पैराशूट। आ ओकरा की कहलियै, पैराशूट लऽ के कूदि गेलियै हम, हमर जान बचि गेलो। पार ओहि बौआइते बौआइते ओहिठाम ओहिठाम ऊ पहाड़ ऊ पहाड़ ओतऽ जाके टकरा गेलियो, भट से रहि गेलियो। रे बस में पारा होइ छै? पाराशूट, पाराशूट जे उड़ै छौ। रुकना। हाँ, हाँ। ओतऽ तऽ पहाड़ में चलि गेली तू? पहाड़ में। ओ ए, सुन। निकारी। तोरा दुनू का कुछ नहीं बिगड़लो। तोरा की तोरा संगे भेला? सुन पहिले। की? हम गेल छियै बैंकॉक। कतऽ? बैंकॉक। बैंकॉक? हाँ, बैंकॉक गेलियै। ओतऽ कथी छै? बैंकॉक काम करै छियै बैंकॉक। बैंकॉक। ओतऽ से एलियै प्लेन में। हाँ। आबै छलियै रू तोरी में आराम से बैठल छी, गीत सुनै छियै आराम से। तीनू चक्का के बड़ा भटाक भटाक आवाज भऽ गेलै। आवाज भऽ गेल ने तऽ कनि हम हिललियो, भेलै किया ने तीनू चक्का फूटल छै। ड्राइवर के की कहलियै, भाय तू बढ़िया से पकड़ने रहियै, हम उतारलू आ एना के प्लेन के पकड़लू आ पकड़ के सुनला, बाप रे बाप, पकड़ के आ एके बेर एना के नीचा में ध्यान से रखलू, तब हम बढ़िया से उतर के एलू घर। नहीं तो हम भेटियो तो और के कखनो नहीं। ई गुजरले हमरा साथे, की गुजरलो दुनू गोरे के। तू प्लेने के पकड़ लेले? उहे हाथ पकड़ के एना के नीचा रखलियै। आ चक्का के चक्का चक फूटि गेल छै चक्का। फूटि गेलै? हाँ। आरो तोरी रे, प्लेन के आवाज भेलै या चक्का खुलल कर। आवाज बेसी बुझै छी? पंचर भऽ गेलौ। प्लेन उड़ै। तोर प्लेन के पंचर भेल छी, तू पा तू पाराशूट ले लिया। तोहर प्लेन पकड़ सकै छी तऽ हम नहि उड़ि सकै छी। ट्रेन पंचर भेलै। तोहर खाली तोर ट्रेन पंचर भेलौ। प्लेन उड़ै, प्लेन उड़ै। की भेलो, की बात के झगड़ा? हे भगवान, तोरा सबसे तऽ पूरा गांव तबाह छौ। हाँ की भेलो? भैया। अब की भेलो बता। ई कहे जे हम प्लेन के पकड़ के नीचा उतार देलियै। आरो बाप। आ ई कथी कहै छै मालूम या? की? कि हम ट्रेन के पेमचरे का देलियै। हाँ, हाँ। ई की कहै छै? की? कि बस में छलियै, एक्सीडेंट भऽ गेलै ने, तऽ हम पैराशूट पिन्ह के कूदि गेलियै। इहे सब बात करत रहै छी रे। तोरा सबके गांव में कोई काम धाम नहीं छौ? आय भर दिन जे बैठ के जे गप लड़ावत रहै छी। आय तोहर जे हो, तू पैराशूट, तू बैंकॉक कहिया गेली कनी बता हो, तू बैंकॉक कहिया गेली? अपना अपना में जे बीतले से कहलियै यऽ। कोन कोन ट्रेन के तू पंचर कर ली हो, एते एते कील देते रो? पंजाब से नहीं आवे है। हाँ। वह ट्रेन में हम सब आदमी गेल। इहे सब बात करे छी रे, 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 तोरा तोरा आय बस में पैराशूट होइ छै? बम्बई से आबैत रहिए, बम्बई से। ओ बम्बई से? बैग में रे, बैग में। बंद करी सब बकवास, उठ जो, जो काज में जो। बाप रो बाप, एहन एहन छौड़ा से पूरा गांव सब तबाह छै। कोनो काज के नहि, बस भर दिन जे छै बैठल बैठल जते गप एकरा सबसे ले लिअ, जते बकवास सुनै के छै सुनि लिअ। बताओ, जे भरि दिन ये घर में रहे उ गेल छल बैंकॉक, एकटा गेल कतऽ ट्रेन पंचर करे ला, आ एकटा की करलक तऽ बस में से पैराशूट लेके उड़ गेल। आरो बाप रे, एहनो आदमी होइ छै गाँव में। हे, ई सब बात के ध्यान रखू, ई सब लफड़ा में नहीं फंसे के छै, न ई सब काज में विश्वास करे के छै, आ एन्नी उन्नी वाला बात नहीं करके काज पर ध्यान दिअ, ठीक छै? आ एकरा सबके तऽ भगेलू, हमहूँ चलू अपन काज में। राम राम।